हेलो नमस्ते, केहन छी अहाँ सब गोटे? उम्मीद करै छी अहाँ सब गोटे ठीक हैब। आओर ई वीडियो अछि परसूके मैना पंचमी दिनका। आओर मैना पंचमी दिन तऽ बहुत तऽ भगवती सबके पातरि पड़ै छनि, आओर किछु भगवती सबके 15हम दिनके जे पंचमी होइ छै ओहिमे पड़ै छनि। तऽ हमर सबके भगवतीके मैना पंचमी दिन पातरि पड़ै छनि। तऽ एहिठमा ओ चाची भगवतीके पातरि तातरि दऽ देलखिन हँ, किएकि तऽ मम्मी नहि छथिन, ताहि दुआरे चाचिए देलखिन हँ। आओर एहिठमा भगवतीके आइ दूध लाबा सब चढ़ै छनि, से बुझले हैत। आओर ओहिठमा पातरि सब भेलाके बाद हम एलहुँ तैयार तैयार होबऽ लए, किएकि तऽ एनाहो व्रत छलै आओर पञ्चमी छलै तऽ तैयार हेबे करितहुँ। आओर दोसर बात जेकि हमर ननदिके सेहो पाबनि छै, तऽ ओ ननदि एतहि पूजै छथिन पाबनि, तऽ ओहो देखऽ लए जाइके छलै। तऽ एहिठमा हम तैयार सब भऽ गेल छलहुँ हँ आओर एहिठमा पयर रङ्गा यानि कि अलता लगा रहल छलहुँ। आओर आइ हैवी साड़ी पहिरने छलै, तऽ होइ छलै मौसम केहन हेतै, लेकिन बहुत नीक मौसम छलै, बहुत बढ़िआँ मौसम भऽ गेल, एको रत्ती गर्मी नहि लागै छलै। आओर एहिठाम हम बौआ आओर ई हमर ननदि छथिन, से हमरा लेबऽ लए आयल छलखिन, तऽ हम जा रहल छी ननदिके पूजा देखऽ लए। तऽ एहिठमा आधा सीधा पूजा भऽ गेल छलैए लगभग, तहन हम गेलियै, किएकि तऽ बहुत सारा काम भऽ जाइ छै पूजा पाठमे, बहुत ज्यादा काज भऽ जाइ छै। तऽ ओहि दुआरेसँ हम एहिठमा विषहारा सब लिखाइ छलखिन तहन पहुँचलहुँ, तऽ कनि मनि हम पूजो पाठके वीडियो लऽ पेलहुँ। तऽ एहिठमा देख सकै छियै विषहारा लिखलखिन, फेर दूध लावासँ विषहाराके चढ़ेलखिन, जे पूजा सब होइ छै से सब भेलै। एहिठमा फूल सब छिटलखिन, ताहिके बाद एहिठमा कथा सुनि रहल छलखिन। तऽ केहन लागल ई छोट छिन ब्लॉग अहाँ सब गोटे जरूर कमेंटमे बताउ। तऽ चलू मिल